हुक्का लोली, हो हुक्का लोली। नीनो नहि होइ छै। कते नीनो हो, कते लोक सुतबे करते। 2 महीना 3 महीना से बुझाइ छै जेना। उठि गेली? हाँ। उठि गेली? हाँ, सुतल कहाँ चली से उठि जायब। घरमे छलियै अहाँ तऽ ताहि दुआरे नहि उठेलियै। आ देखियौ कथी बनेलियै। हम आइ पीलियै, अहाँ ला धैने छलियै, लू। ले छोड़ू ने, हटाउ ने टेंशन। बैंक से किस्ता बुझावा लागी फोन अबै छै, कहाँ से हम किस्ता बुझैए? अब से तो देखी छी, 3 महीना से घर से नहीं निकली छी, सब काम धंधा बंद है। ई बैंको वाला सब अभी लॉकडाउन खुलबो नहीं कलिया, एहि बीचे में कहै छी किस्ता बुझाउ, किस्ता बुझाउ। काम धंधा होइ छै नहि। हाँ, खाय ला लोक मरी या ढुआ कतऽ से देते? हमरा बुझाइ माथा फाटि जायत। सुनू ना, आब अहाँके माथा फाटऽ के कोनो जरूरत नहीं। यानी सुनू, हमर बाबू आयल छलियै, एतेक बड़का नुस्खा बता के गेलै। आब अपना घर में केकरो कोरोना नहीं लागत। कथी बतेलकी? गे my, बाबू तऽ अपन धामी है ना। महारानी जी रात में सपना देलकै य। अच्छा। महारानी जी कहलकै य, कुश, आदि, मरीच, गंगा जल, 5 गो तुलसी के पत्ता के एकदम खौला के काढ़ा बना के पियला। देखियौ, हम आइ पिलियै य, अहाँ सुतल छलियै ताहि दुआरे अहाँके नहि उठेलियै। लू, पियू। सच्चे नहीं लगते? नहीं, ई पीबी तऽ अपना सुन के तऽ आगुओ में नहीं कोरोना आयत। आब अपना सब काम धंधा सब कर सकै छी, घूमि फिर सकै छी, आराम से पहिले जकाँ रहि सकै छी। तो अपन काम होते? हाँ, तऽ जब डरे नहीं तऽ काम केला नहीं होते? पीलू आ जाओ, बिहान से अपन काम करू आ किस्ता भरू। अरे बिहान से कथी, अखने जाय से जाइ छी। हाँ। हमरा हाँ। कते टेंशन है, कते ऑर्डर आयल है बिल्डिंग करे के। हाँ। कते के जैसे खिड़की बनाबे के है, कते के गेट बनाबे के है। जाइ छी जैसे कर। जाओ। हैं? आ जनै छियै, माइयो गेलियै घूमऽ, पी लेलकै आ कहै छै, कनिया जाय दा, बुझाइए जेना जेल में बंद छी। आब कनि चैन से अड़ोस पड़ोस में जाय, बैठब उठब, पहिले जकाँ रहब। बुढ़िया घूमऽ गेलियै? हाँ। ए जेना जे उ चारा चुरुंगी के जे कथी सुगा मैना के जे पिंजरा में धऽ दै छै। हाँ। तेना होइ छै हमरा अपने मन है ने। आब तो बढ़िया बात छै। हमहूँ पी लेलियै आ कहलकै रवि मंगल के पियला। आइ पिया देली आ परसू मंगल, परसुओ पिया देब। हाँ, देल हो? हाँ। कतऽ से घूम के एलै? या यही जैसे घूम के अलियै हम तऽ बुझाइ छलियौ आ तू सब जेल में बंद कऽ देने छले। अरे तोरे बुझाइ बैठू ना। छलू। माय के बैठू। तोरे बुझाइ छलू आ हमरा सबके नहीं बुझाइ छल? हाँ, तू सब निकल नहीं छै, हम तऽ सब तक घूम एलियौ। चल रे, एगो उपाय तऽ अहाँके बाबू कम से कम जे है से लगेलक ने। अहाँ तऽ सब दिन हमरा बापू के बुड़बक के कहै छलियै। बढ़िया दवाई बता देलको। बुझलियै, हमर बाबू कते होशियार है? कतेक बड़का परेशानी में अपना सब छी 3 महीना से, ओहि से उबारि उबारि देलको वा। माय। हाँ। हमरा नहीं रात के नींद होइ छलू। हाँ। लोन लेने छी ने। हाँ। ओ बैंक वाला सब फोन करै छै, नींद नहि होइ छै। तीने नहि नहि दिन के नींद होइया। हाँ। तऽ आब जे हमरा एकर बाबू जे कहलकै ने। हाँ। आब बुझाइए समस्या समाधान भऽ जेतौ। हाँ, जाइ छियौ हम एक बेर आरो ओहि कतन से घुमा। गे, कते घूमै छै? आ कनिका अबै छी ओकरा भेंट कने। आ रह दिन 3 हाँ। महीना से अपना संगी आबै साथी से छियै। नहीं भेटने। जो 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 जो, सुनू ने। की? तऽ हमहूँ जाइ छी। तब अहाँ सब तऽ जायब, हम तऽ सब दिन घरे में अहाँ रहै घरे छी। के घरे घरे के अथी रहू आ तकर बाद जे है से आब अपना सबके जे नहि होतै तऽ साँझ के चलब, निकलब, घूमब। हाँ, साँझ भोर के चलब दुनू प्राणी। हाँ। घूमब। घर में बैठल बैठल बुझाइए मन। मोटरसाइकिल पर चढ़ा लेब। हाँ। आ चलब। पहिने तऽ डर छलै ने कोरोना के। हाँ। आब कथी के डर? कथू के आब तऽ डर? पी लेलियै भी गिलसी में धऽ कऽ हैं। आ सब रवि मंगल के पीबै, जते पीबी ओते भागल रहती। भागल रहते, दूर रहते। ठीक है, तऽ जाइ छी। हाँ, जाओ। ल हम जाइ छियै ई काम करऽ तऽ। सवेरे आयब। हँ हँ। हमहूँ खाना बनैले रहब। माय, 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 कतऽ चलि जाइ बुढ़िया से? माय छी, कतौ देखै छियै? आइ 10 दिन से घूमते के घूमते है। बाप रे, जहिया से हमर बाबू नुस्खा बता देलकै या तहिया से एको बेरी नहि घरे रहै छी। देखी तऽ कतऽ गेली माय? ई बुढ़िया तऽ आरो हमरा पित लहा के धऽ दैत रही हते। माथा फाटल जाइए। माय, कखन से हल्ला करै छी, कतऽ चलि गेल छलियै? जा, कथी होइया? भैया, खोखी होइए, बच्चा, माथा फाटल जाइए। दीदिया, देहो गरम हबे। दीदिया, देहो गरम है, जा जार बोखार लागि गेल। अस्थिर रहू, अस्थिर रहू, ठीक भऽ जेतै। अभी तऽ कहै छी दवाइ आनि देतै। दैया, कथी भऽ गेलै? के रति में कते निमन छलैया। कथी? देखियौ ने, कते बढ़िया रहलै। अचानक कहै छी जार बोखार लागि गेल बुझाइ। देखियौ ने, खोखबो करी है। कतौ ठंडा उंडा खा लेले की? कत कहलिए अपने मन वो शाम चलिए। ये बाजू नहीं हुई, ल बुझाइ हॉस्पिटल ल जाय पड़त। करे। एना कर। उठ, उठू तऽ माय। दही होती खा लेने। देखियौ ने, चौक पर ला दियौ ने, देख के दवाई दऽ देतै। चौक पर जैसे एना कर जे, चल अस्पताल में, चल चल चल। हमहूँ चलू? अहाँ कतऽ जायब? हम जाइ छी। चलो दियौ, फोन कऽ देबो या से केना है। हँ हँ। गे दैया, कते बेर गेला भऽ गेलै, कहलियै फोन करला, फोनो नहि केलकै। यऽ बेसी दिक्कत नहि तऽ मायके भऽ गेलै, भरना उरना नहि तऽ करऽ पड़लै। जा, अकेले एलियै? माय कहाँ है? मायके भरना करऽ पड़लै? भरना करऽ पड़लै कि सब बर्बाद भऽ गेलै। कथी भेलै? कोरोना जे चल के कोरोना है। गे my, गे my, my के कोरोना लागि गेलै? ओकरा देह में अहूँ भिड़ल छलियै, हमहूँ भिड़लियै। कहलकै जैसे बिहान अहाँ सब आबू जचायब। आइए बाबू तो कहने रही नुस्खा सब पीबे तो कोरोना नहीं लगते, तो माइयो जतऽ ततऽ घूमऽ लगली, अहूँ काम धंधा करऽ लगली, हम अहाँ फ्री भऽ गेली। अचानक की? गे my, गे माय, ये हमरा बड़ डर लगिया। सब तोरा बाप के खेल हो, सब तोरा बाप के खेल हो। देवी आबै छलो आ मनुष्य देव आबै छलो, उ नहि कहिते नहि, एना घूमते। आइए हमरा तऽ डर लगी कहीं अब हमरो नहि होय। अरे, हम अहाँ तऽ जर जवान छी, माइक तऽ ये जाय, माइक के लागी हमरा चिंता लगिया। हीरा उरा नहि दै छला? लऽ गेलियै, हमरा कहलकै जा। हम कहलियै कहिया आबह? तऽ कहलकै देखऽ नहि है। हे, कहीं मरि जेतै तऽ अपना सबके देखो नहि देतै। आइए, एहन में मरि जाइ तऽ नहि देखऽ दै है? गे माय गे, केहन बात बजै छी? कैला मरतियै? एहन नहि सोचू, नहि कथू होतै। देखबै अहाँ ठीक भऽ के चलि अतै। सब अहाँके बाबू ओना केलक, हमर घर बर्बाद करके धऽ देलक। गे माय गे, हमरो खोखी होइया। आइए अपना सब कोई के नहीं तो लाग गेल की। माई के देह में तो भिड़ल छलिए। हम तो मुंह हाथ कान सब माई के दबेली है। अच्छा बिहान पहिने चेक करबै छी। मन तो की करू नहीं करू। सुनू ना अभी केकरो कहबे नहीं टोल पड़ोस में। नहीं को तू बाजल। नहीं नहीं बात के दबाइए के राखब। कहाँ तो लोग सब जान ली तो गाँव में से भगबित रही निकालना बैठ दे। चुप हम कनी अबै छी, कुछ सामान सब ल लै छी, नहीं तो दुकान वाला सब सामानो नहीं देते। जाओ ना 8-10 दिन के सब चीज ल ले। बाबू हमर की कह देल की से नहीं जाए। बुढ़वा के बात सुन के हम सब लापरवाह भ गेली। एते दिन से सतर्क रहलिए त कथू नहीं भेल। आई बुढ़वा के चलते देखी की भेले। भगवान भगवान की करती तो अपने गलती से भेले या सब जतऽ ततऽ घूमी रहले या। ठीक छ ना बुआ? कथी ठीक रहब? तोहर नुस्खा त मारि देलक हमरा सबके। कथी ठीक रहब हम सब? कथी भेल? तू जे कहलो ओहि दिना हाँ। सब चीज के काढ़ा बना के पिए रहे मंगल के कोरोना नहीं लगतो। हमरा भगवती दिखाई देलक आ देखो हमरा बुढ़िया के लागि गेलै। कोरोना लागि गेलै? हाँ वही दिन से बुढ़िया काढ़ा पी के चारू भर घूमी चले। कोरोना लगबे नहीं करते ओकरा। हमर कहब हो ना लागि गेलै लगती नहीं कथी। आ हम नहीं कहने छियौ, भगवती कहने है महारानी जी। कल हमरा सबके जसबा जाय पड़त महारानी जी कहने। ये झूठ फूस पर तू विश्वास करैत रही चा। बाबू भागो। देखो ना लाठी लेके अभी मार देतो तोरा। तू नहीं कहल बता माई के कोरोना लागि गेल हमरा सब। हां बाबा के भैया के मार देतो। हो भागा ना। भागो। देखो ना लाठी लेके अभी मार देतो। ठीके कहै छै। ये छोड़ देऊ ना यार। ये छोड़ देऊ ना। ये दया ये छोड़ देऊ ना यार। ये छोड़ देऊ ना ये दया के दया ये केना करै छी पैसा ये छोड़ देऊ ना। ये दया की करते नहीं करते बाबू के। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो कालोली, हो कालोली।